भागल जाय नहि, हम नहि जेबै। खसुआ ना तने ना माथा पर दाब छै ओना माथा हम जाइ नहि छै जेबै। मिर्गी चढ़े नहि जेबै। ओलो ना माथा पर दाब हम नहि जेबै बाजार खसु जा ना। चलू ओना माथा जाइ छै ओना माथा चलू ना बाजार खसुआ ना तन ए अछि बाजार एहिठाम से आगाँ स्टैंड तेस्टैंड नहि ने ले उतरू यौ उतरू उतरू एहि ई तक उतरि जाइ छियै भाड़ा लागू ए भाड़ा कतेक देब यौ कोन भाड़ा लेबै अहाँ सिटी में कर ले से भाड़ा सिटी पर कोन सिटी पर न चढ़ै छियै भाड़ा मांगै छियै ए तमीज नाम के चीज यहाँ के की नहीं है से कहू तो ए पहले अहाँ हमरा तमीज नहि देखाओ अहाँ एलियै हमरा तमीज सिखाबै लए तमीज ना सिखाता वही नहीं बात करे सिटी वाला सब अहाँ हमरा तमीज नहि देखाओ बुझलियै ने तमीज सिखाउ ने हमरा तमीज सिटी नहीं सिखाता अहाँके कथी सिखाते कहू तो पहले भाड़ा दियो ना जल्दी अरे भाड़ा देबै नहि देबै अहाँ कथी हमरा तमीज सिखाबै लए भिड़ गेलियै यौ तमीज से न तमीज से कहै छी अहाँके बात करै लए से हम कहै ए छी तमीज अहाँ हमरा नहि ने सिखाओ बड सीखना छै हम तमीज तमीज बड़ सीखना छियै बड़ तमीज सीखना छियै हाँ अयो कते भाड़ा लेबै कते लेबै रुपया मिला के कहू ने दै छियै फेर कहै छै मिले के दियौ ने ओकर जे भाड़ा भेलै से ने जहिना बाप कमजोर यऽ तहिना अहाँ कमजोर छियै दै छियै दै छियै हल्ला नहि करू ने कनि मिला के लौ ने भाड़ा अहाँ लै छियै भाड़ा लै छियै तऽ 100 रुपया कोनो ओना हटि ले जाओ गाड़ी के जाय दियौ ने ठोकर लागि जाता ऐसी के तैसी में पड़ि जेबै मंगनी में फेर अयो कनि मिला के कहियो ने सिटी वाला पैसा अहाँ 100 रुपया बहुत कहि देलियै सब ना आबै छै हम लोग दुनू प्राणी एहि दऽ भाड़ा देबै से की नहि देबै से कहू पहिले अहाँ हाँ अरे बाप रे यो बाजार गेल छै कनि भाड़ा दियौ ए, जल्दी चलू हमर मौगी हाई फाई भए गेल छै ने बेसी हमरा से कनि एकर दिन नीक लागै छै ने नीक भए गेल छै ने तऽ घर वाला के डिबडिबाबै छै डिबडिबाबै छै एकर माइंड नहि करब दू चमेटा लगियो गेलै ने तऽ माइंड नहि करब घर वाली छै बुझलियै ने कनि मिला के कहू ने भाड़ा अहाँ लेबे करबै तऽ ए ए रुकू ने ए, ए, भाड़ा दियौ जल्दी अरे भाड़ा दियौ दै जल्दी केहन बात कर ले जाओ ले ए, भाड़ा दे जाओ और नहीं रहबै एटने जाओ यहाँ जाओ जाओ जहिने बाप कंजर तहिने बेटा कंजर भरो देने किच किच करैत रहै छै अल्ला ओना कतऽ जाइ छी भागल जाय नहि, हम नहि जेबै। खसुआ ना तने ना माथा पर दाब छै कि ओना माथा हम जाइ नहि छै जेबै। मिर्गी चढ़े नहि जेबै। ओलो ना माथा पर दाब हम नहीं जेबै बाजार खसु जा ना। चलू ओना माथा जाइ छै ओना माथा चलू ना बाजार खसुआ ना तन हेलो हेलो जेबै ना तऽ ई अपना के बेसी नहि बोल से कहि दै छियौ जाइ छियै बुझली ने ओना के नहि मारि पीट के लए जाओ जाइ छियै हम की भेलै की भेलै एगो। कथी की भेलै कथी के झगड़ा किछो ने घर से एलियै दुनू प्राणी के लिए बाजार जेबै किछो किछो लेबै हाँ। रिक्शा पर एलियै ओहिठनी सिटी रिक्शा वाला मांगल के भाड़ा कहलियै दए दै छियै कनि मनि कम बेसी करके कहलियै हो कते लेबै भाड़ा एगो भाई एतने बजलियै हमर मौगी मुँहे काने थप्पड़ दिया लगलै चप्पल खोल के एते आदमी के बीच में मारा लगलै गो ए बाजार आर महीना करबै हो छै बुझै बला हमर मौगी एक दिन नीक भए गेल छै। ले चोबी पर। चढ़ के जेतै तऽ ओकरा पैसा देतै ने देतै ने। ओकर जते भाड़ा छै तते ने देतै कहतै मिले मिले खुचका खुचका के तऽ जेना ओकर बाप कंजर छै ने तेना इहो कंजर पर हमर बाप पर नहि जो अरे कोट सुन चाटि देब अरे सुनू बात सुनू आर के घर जाओ एहिठिना बाजार में छै ने हल्ला फसाद नहि करू एहिठिना बुझलियै ने घर जाओ हाँ घर जाओ घुरि के काल्हि छै ने काल्हि अहाँ घर में जाके अहाँ फैसला करब जो हाँ जो गो आँय? हाँ जो। तोहर घर कतऽ भेलौ गो कोनो बात हमर घर के कोनो बात नहि छै तोरो के जो घर के नंबर जो घर जो